गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। आब जितिया व्रतक विधि दऽ रहल छै जे कोना कोना करब से। नहाय खाय अइ बुध दिन, तऽ आब 5 बजेसँ नहाउ चाहे 6 बजेसँ नहाउ। नहाय लए जायब पोखरिमे तऽ घिउराके पात, खरी, करू तेल लऽ कऽ तखन जायब। घरोमे नहायब तऽ घिउराके पात चाहे झिङ्गुनीके पात, नहि झिङ्गुनीके पात भेटतै तऽ घिउरेके पात लऽ कऽ की करबै। अशुद्धे काज होइ छै, एहिमे ई कोनो नियम नहि छै। पितृपक्षमे तऽ ई व्रत होइ छै, तऽ ई कोनो दिक्कत नहि छै। घिउरेके पात, झिङ्गुनीके पात लऽ कऽ जायब तऽ पहिले पोखरिमे जायब तऽ एक डूब लगायब माथसँ, तखन ओछायब पात। जिनकर सास छनि से पितृके नहि चढ़ेथिन, ओ खाली जितवाहनके, चिल्हो सियारोके चढ़ेथिन। जिनकर सास मरि गेल छनि से सब पितृके चढ़ेथिन, ननिया साउस, अपन साउस, ददिया साउस, परजिया साउस, जते पितृ सब छथिन मरल तिनका सबके चढ़ेथिन। नहा कऽ आयब एक डूब लगा कऽ, पहिले जितवाहनके पात ओछा कऽ ओहिपर धो देब पातके नीकसँ, ओहिपर खरी आ तेल चढ़ा लेब। चिल्हो सियारोके पात ओछा कऽ चिल्हो सियारोके चढ़ा लेब। तखन जते पितृ सब छनि तिनका सबके, ननिया साउस, ददिया साउस, परजिया साउस, जते छनि तिनका सबके देबनि। एहि नियमसँ ई राखब, जिनका सास नहि मरल छनि से खाली जितवाहनके चढ़ेथिन आ चिल्हो सियारोके चढ़ेथिन। हुनका चढ़ा कऽ आङ्गुर खरी तोड़ि तोड़ि कऽ सभपर धऽ देब, आङ्गुर लऽ कऽ तेल धऽ देब आ उसरगि कऽ गोर लागि लेब। ई जेना डॉक्टर लोक कहै छै जे फल्लाँ चीजके फल्लाँ स्पेशलिस्ट छै, तहिना ई व्रत जे छै ने से पुत्रके आ पतिके लेल, पुत्रीके लेल, सन्तानके लेल स्पेशलिस्ट व्रत छै ई। जेना कहै छै ने फल्लाँ डॉक्टर फल्लाँ चीजके स्पेशलिस्ट छै, माथके, आँखिके, नाकके, तहिना ई देवता जे छथिन से देवता तऽ सब पुत्रके रक्षा करै छथिन, लेकिन ई व्रत जे छै से जीवित्पुत्रिका व्रत छै, जितवाहन व्रत छै, जे पुत्रके रक्षा करऽवला ई व्रत छै, पतिके रक्षा करऽवला व्रत छै। जे स्पेशलिस्ट ई जे छै से पुत्रके ही रक्षा करऽवला, सन्तानके रक्षा करऽवला ई व्रत छै। तऽ ई आरो गैरो व्रत नहि छै। तऽ नीकसँ हिनका उसरगि कऽ गोर लागि लेब, तखन एक लोटा पानि लाबि कऽ सबके धोखारि कऽ पोखरिमे धऽ देबै। जते पात सब रहत, खरी तेल सब, सबके धोखारि कऽ पोखरिमे धऽ देबै। अङ्गनामे नहायब तऽ जते जहिना कहलहुँ हँ तहिना ओछा कऽ पूजा कऽ लेब। तखन जते जे पात रहत पानिसँ धोखारि कऽ ओकरा कातमे कतहु फेकवा देबै। नहा कऽ आयब तऽ घरमे पूजा पहिले अपन जे सब दिनवला करै छी से कऽ कऽ घरमे चूड़ा दही चढ़ा लेब। चूड़ा दही, अमोट, मिठाइ, जिनका जते जुड़तनि से मिठ्ठा। कते लोक गुड़ चढ़बै छथि, कते लोक चीनी चढ़बै छथि, जिनका जे जुड़नता छै से चढ़ेथिन। जिनका सास मरि गेल छनि से पितरो सबके चढ़ेथिन, जिनका सास जीवित छनि ओ खाली जितवाहनके, चूल्हो सियारोके चढ़ेथिन। जितवाहनके पात ओछा कऽ चूड़ा दही 2 ठमन धऽ कऽ ओहिपर चढ़ा लेब, आर चिल्हो सियारोके अलग अलग चढ़ा लेब। जितवाहनके चढ़ल जे छै से सबटा पुरुष खेथिन, आ चूल्हो सियारोके चढ़ल फेका जाइ छै, ओ नहि रहै छै। पितृके जे चढ़ायब से सबटा दोसर भगिनमानके दऽ दै छै, ओ घरमे नहि रहै छै। आ जे पितृके नहि चढ़ेथिन तऽ जे जितवाहनके चढ़ल छनि से सब पुत्र अपना बच्चा सबके, सन्तान सबके, सबके दऽ देबै। पुरुष जे छथिन तिनका सबके दऽ देबै, जितवाहनके सन्तानके देब कहि कऽ। चूड़ा दही चढ़ा कऽ आ जिनका छनि सास मरि गेल से पितृ सबके चढ़ेथिन, सासके पहिले चढ़ेथिन, तकर बाद अजिया सासके चढ़ेथिन, ननिया सासके, ममिया सासके, जते छनि तिनका सबके चढ़ा कऽ उसरगि कऽ गोर लागि कऽ प्रणाम कऽ कऽ पुत्रके रक्षा करऽके लेल, जे ई स्पेशलिस्ट व्रत छै, पुत्रके रक्षा करऽ ला गोर लागि कऽ प्रणाम कऽ कऽ ओ प्रसाद उठा कऽ सबके देबनि। आ तेल जे रहब चढ़ेने ताहिमे से आङ्गुर लऽ लऽ कऽ रहब देने, ओ तेल सबके लगेबनि माथमे, पुरुषके लगायब, बेटाके लगायब, बेटीके लगायब। आ नहि रहत केओ बच्चा सब तऽ शीशीमे बन्द कऽ कऽ रखने रहब, जहिया आयत तहिया सौँसे देहमे लगा देबै। पहिलेके जमानामे लोक की करै छलै से पता अइ? ओ तेलमे फेट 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 कऽ फेट फेट कऽ आ बच्चा सबके सालो भरि लोक लगबै छलैया। तऽ ताहि दिनके बात छलै, लेकिन अखनो जे करऽवला छै से करै छै। कथिला ई बड्ड व्रत जे छै से बहुत फायदाकारक व्रत छै। जे कहै छै सब फूलमे गेन्दा बराबर छै, तहिना ई व्रतमे अपना सन्तानके लेल ई सबसँ उत्तम व्रत छै। ई व्रत आरो गैरो नथु खेरो नहि छै। आ नीकसँ व्रतके करब, कोनो व्रत करी तऽ मनसँ करी, मन क्रम वचनसँ। एहिठमन पितृ खुआबऽके सेहो, पितराइन खुआबऽके सेहो वैभव छै। पितराइन जिनका ब्राह्मणमे होइ छै, आब दोसरो जातिमे लोक खुअबै छै। जे सास मरि गेल छथिन, माय मरि गेल छथिन, तिनका लोक पितराइनके नोत दऽ कऽ खुअबै छथिन। तऽ चूड़ा दही चढ़ेलाके बाद पितराइनके खुएलक लोक। पितराइनके खुआ कऽ माथमे तेल धऽ कऽ, कंघी कऽ कऽ, खोँइछ दऽ कऽ, ओहिमे पैसा दऽ कऽ, कते लोक साड़ियो दैए पितराइनके, आब इहो नियम चलि गेलैए। अर्थके अनर्थ छै। जिनका जतेक अर्थ छनि ततेक करथिन। से पितराइनके खुआ कऽ तखन अपने खायब। खा पी कऽ आ जखनसँ अष्टमी लागत तखनेसँ अहाँके ई व्रत करऽ पड़त। अष्टमीके व्रत छै ई। 4टा अष्टमी होइ छै, ताहिमे सँ एकटा जन्माष्टमी होइए, एकटा ई अष्टमी होइए, 2टा दुर्गाष्टमी होइ छै, राधाष्टमी होइ छै। तऽ ई जखनसँ अष्टमी लागत तखनेसँ ई व्रत करऽके, ई नहि जे अष्टमी लागल अइ तऽ नहि करब। आ जखन अष्टमी उतरतै तखने पारण होइ छै। फेर जाहि दिन व्रत रहत, बृहस्पतिके व्रत रहत, व्रतके दिनमे अहाँ मुँहमे दतमैनो नहि करऽके ओहि दिन। एहिबेर तऽ व्रत अहाँके 10 9:40सँ व्रत शुरू भऽ गेल, अष्टमी लागि जायत तखनेसँ व्रतके अहाँ दतमनि ततमनि नहि करब। प्रात भेने दतमैनो नहि करऽके अइ, ओहिना मुँहपर पानि धऽ लेब, नहा लेब माथसँ, कथा सुनऽ लए आयब। कतेक लोक डाली भरैए, नारियल धऽ कऽ, फल फूल धऽ कऽ, डाँरा धऽ कऽ भगवती लगमे डाली भरैए। कतेक लोक डाली नहि भरैए, ई नियम नहि छै जे सभ लोक डालिए भरैए। तैँ जँ अथी डाँरा जएटा पुत्र अइ, पति लेल, बेटा लेल, बेटी लेल, नाति लेल, बेटी तऽ नहिए पहिरै छनि डारा, तऽ विवाहित बेटी छथिन तऽ सिन्दूर बिन्दी धरब, विवाहित नहि छथिन तऽ ओहिना फल फूल लऽ कऽ धरब। डाली नहियो भरब तऽ जाहिठमन कथा सुनब ताहिठमन ओ डाँरा, खीरा, केरा आ जे सिन्दूर बिन्दी, जितिया, जितिया जे पहिरथिन से जितिया ओहि दिन जितियो कथा सुनलाके बादे पहिरब, गरामे धरब जितिया। कतेक लोक डाली भरि कऽ लाल कपड़ासँ झाँपि कऽ भगवती लग धऽ दैए। मूर्ति बनबै छै लोक चिल्होरिके आ नढ़ियाके जे होइए सियारोके आ जितवाहनके, पंखवला जितवाहनके, ओ पीढ़ीपर धऽ कऽ हुनकर सभके सभगोटा पूजा करू, डारा धरू, खीरा धरू, औँकुरी जरूर धरू। औँकुरी केराउके औँकुरी अइ से जरूर धऽ कऽ तखन कथा सुनि लिअ। कथा सुनि कऽ प्रणाम कऽ कऽ मुँहमे दतमनि नहि करब, कथहु काटब नहि, कथहु तोड़ब नहि, जानि बुझि कऽ किछु नहि तोड़ब, केशमे कंघी नहि करब, दोसरासँ करबा लेब। हमसभ तऽ खैर नहि करै छी, तऽ हम अहूँके कहब जे कंघी नहि करब। आ कतेक लोक अपन कंघी करैए, लेकिन हमसभ कंघी नहि करै छी। 2 दिन नहिए करबै तऽ की हेतै? कंघी नहि करब, कथा सुनि लेब। कथा हम यूट्यूबपर देबे करब, नहि जायब ककरो आङ्गन तऽ कथा सुनि कऽ हुनका आरती कऽ कऽ पूजा कऽ कऽ हुनका विसर्जित कऽ देबनि, तखन जा कऽ ओ प्रसाद सब बच्चा सबके दऽ देब। फेर अहाँके नवमीके, अष्टमीके तऽ व्रत भऽ गेल, नवमीके सुबहे पारण अइ, एहिबेर भोरे पारण छै 6 बजेसँ। पारणके दिन खीरा औँकुरी, हँ, आ भोरमे जे औँगठन नहियो रहत तैयो अहाँके खीरा आ सुपारी चढ़त पीढ़ीपर। तऽ ककरोसँ खीरा कटवा लेब, रातिमे कटवा कऽ राखि लेब, सुपारी फोड़बा कऽ राखि लेब। ओ खीरा औँकुरी, खीरा जे अथी अइ, खीरा आर सुपारी जे अइ, कतेक लोक भोरबामे चूड़ा चढ़बै छथि, जे सब छथिन छोट सब से सब भोरबामे चूड़ा चढ़बै छथिन। अपना सबके जे छै से खीरा सुपारी चढ़ै छै पीढ़ीपर। तऽ जितवाहनके, चिल्होसियारोके, पितृ सबके सबके चढ़ा कऽ प्रणाम कऽ लेब। नहियो औँगठन रहत तऽ खीरा चढ़बे करत। फेर व्रतके कहिए देलहुँ जे पूजा करऽके। फेर नवमीके खीरा केराउके औँकुरी नहा सोना कऽ खीरा केराउके औँकुरी बाँसके पातपर, घिउरोके, घिउराके पातपर नहि, केराके पात आ बाँसके पात, कैला वंश बढ़ै छै ताहि लए बाँसके पातपर आ केराके पातपर जाहि दिन पारण रहत ताहि दिन चढ़त खीरा औँकुरी चूड़ा मिला कऽ चढ़ा लेब। चढ़ा कऽ जितवाहनके चढ़ा लेब। पितृ सबके नहि चढ़ै छै ओहि दिन, जितवाहनके चढ़तै आ चिल्हो सियारोके चढ़तै। चिल्हो सियारोके चढ़ल फेका जेतै, जितवाहनके चढ़ल जे छै से सबके प्रसाद देब आ ओहि दिनके प्रसाद अपनो ओ प्रसाद खा कऽ तखन अहाँके पारण टूटत। ओना पारण नहि टूटत, ओ प्रसाद खा लेब तखने पारण टूटत। पारण तोड़ि कऽ तखन जाकऽ से अपन जे जहाँ खाय, पहिले दूध पी लेब, तखन जाकऽ अपन भात खायब, रोटी खायब, जे जिनका खायके छनि से खायब। आर औँगठन नहियो अइ तऽ बच्चा सबके औँगठन जरूर करा देब। औँगठनके मन्त्र अइ से कहि दै छी अपने सबके। औँगठन जे करेबै बच्चा सबके बैस कऽ तऽ कहै छी कथी लए औँगठन, भाय बहिनके पाबनि छै, संतान सबके ई पाबनि छै औँगठन। औँगठनिया लोक कहै छै, औँगठनिया दिहा, नैहरामे औँगठनिया, ससुरामे औँगठनिया दिहा। तऽ कहै छी एकर औँगठनके मन्त्र कि घैलाके औँगठन सोनाके गेरुलिया आ बहिनके औँगठन भाय, हमरो औँगठन भैया दिहा, रखिहे सदा बड़ पाय। ई मन्त्र पढ़ि कऽ अङ्गूठि कऽ पानि पी लेब। सोहागिन जिनका विवाह भेल छै नव, सेहो ई औँगठन करथिन। नव साड़ी पहिर कऽ मड़ुआके आटाके रोटी खेथिन। जिनका माछ खायके छनि से माछो खेथिन, जे नहि खाइ छथिन से नहि खेथिन। सासुरसँ जे आयल रहतनि साड़ी से पहिर कऽ तखन औँगठन करब। नव साड़ी सेहो होइ छै एहिमे। नव साड़ी पहिर कऽ औँगठन करै छी आ कथा सुनै छी नव साड़ी पहिर कऽ। नव साड़ी जिनका पहिरऽके छनि से नव साड़ी पहिर कऽ आ अपन कथा सुनथिन। अपन अपन नियम होइ छनि। आ डाली भरऽके कहिए देलहुँ हेँ, जे डाली भरै छी से नारियल अवश्य धरब, डाँरा अवश्य धरब, खीरा, औँकुरी, नारियल, सुपारी, पान सभ धऽ कऽ भगवती लगमे झाँपि देब डालीमे धऽ कऽ। आ कथा सुनऽ लए आयब तऽ एतेक चीज जरूर लऽ कऽ आयब, फल फूल लऽ कऽ, डाँरा लऽ कऽ, दीप धूप सभ चीज लऽ कऽ तखन कथा सुनब। तऽ अपने सभके ई विधि बता देलहुँ हेँ। जे नीक लागत ई विधि तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर, बिसरबै नहि जे नीक लागल कि नहि नीक लागल। नीक लागत तऽ जरूर कहबै, बिसरऽके कोशिश नहि करबै। जय मिथिला, जय माताजी।